लए कऽ नहि जा रहल छथिन। की करियै, एतऽ बैस कऽ ऑफिसके काज कऽ रहल छथिन। जे ठीक छै, राख, हम करै छी। आँय यौ, हमरा अहाँ पूर्णिया घर देखबऽ लए आनलियै कि एतऽ बैस कऽ काज करऽ लए अहाँ एलियै? हम पूर्णिया अपन काजसँ एलियै कि अहाँके घर देखबै लए एतऽ थोड़े आनलहुँ हँ। मेन हम अपन काजसँ एलियै ने। कहलहुँ जे पूर्णियामे एगो नीक घरके होम सेटअप छै, ई होम्स पैनोरमा, ओहो कनि कॉम्प्लीमेंट्रीमे अहाँके हम देखा देब, घुमा देब। कनि घर अपना सब लैवला छियै या घर बनेबै, तऽ कनि ओहो देख लेबै। आब अहाँ हमरा पाछुए एना पड़ि जायब, हम काज ताज छोड़ि कऽ थोड़े चलि रहल छी। 5 मिनट हमरा समय दिअ, ई काज हम खतम कऽ लै छी, ओहिके बाद चलै छी। तऽ एहिमे एते अहाँ धड़फड़ा किया रहल छी? नहि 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 नहि, हम ई तैयार भऽ कऽ 5-10 मिनट की, हम एको मिनट नहि बैसऽ वाला छी। चुपचाप उठू आ चलू, आ जे काज अछि से रातिमे आबि कऽ करब।